बाप रे, ई तऽ होश मे अरे के छी? हम बाबा है। गोर लगै छी। खुश रहो। कहाँ जा रही है रोते हुए? बहुत लगता है दुखी हो तू। कहीं तरकारी में नून बेसी पड़ गेलै या हमर घर वाला एतबे बात ला सात गधा के मार मारलन आ घर से बाहर कऽ देलन। अच्छा, थोड़ा सा नून पड़ गया इसके लिए मारा है। बाबा। हाँ। श्याम बहू के नाम सुनते के साथ हर जगह अहाँके छींक की आबि जाइए। श्याम बहू के नाम सुनते नहीं चली। हाँ तो फिर इस औरत का जवानी देखकर मुझे छींक आ जाता है। हाँ, सतनाम श्याम बहू, सतनाम श्याम बहू। शांत रहो। ठीक छी, जाइ छी। सुनो ना। हाँ। कहाँ जा रही है? जाइ छी, जब नैहरा भागल जाइ छी। नैहरा काहे जाएगी? सुनो ना। हाँ। तुम्हारा तुम्हारा कौन मारा है? सास मारा कि सैं? सैं। सैं मारा है। हाँ। सैं को ऐसा तुमको कर देंगे ना कि सैं तुमको कभी मारबे नहीं करेगा। ऐसा मैं मंत्र मारूंगा तेरे सैं को, ऐसा मैं मंत्र मारूंगा कि तेरे बस में मैं कर दूंगा, तेरे पीछे पीछे कुत्ता के तरह पीछे लगा रहेगा। हाँ, सही कह रहल छथिन हमर बाबा। हमर घर वाला? हाँ। ठीक है, सही बोल रहा हूँ। लेकिन हमरा लग किछु यऽ न जे हम अहाँके देब। अरे मुझे कुछ नहीं चाहिए। कहै छी ओझा बर्तन लै छी। बस तेरी जवानी मुझे चाहिए, जो गदरल जवानी तेरी चढ़ी हुई है यही मुझे चाहिए। मैं रुपया पैसा लेके मैं क्या करूँगा? की विचारै मेरे छियै पास बाबा? बहुत धन दौलत है। बाबा की कहलियै? मुझे कुछ नहीं चाहिए। सुनो ना। हाँ बाबा। तुमको जो जोड़ी दिया था हाँ। वो थोड़ा मुझे दो ना। बाप रे, ई तऽ जाइ छलियै अपना सबके गहबर में लऽ कऽ ने। सुनो ना। हाँ। इसको थोड़ा एक बार सूंघ लो ना। सूंघ लिए? हाँ, ये सूंघेगी ना। हाँ। उसके बाद तेरे खुशबू से तुम्हारा पति पीछे पीछे आ जाएगा, बाप रे सुनते बाप। सुनते कुत्ता के तरह। ए, बाबा जुलुम कऽ देलकै। बाबा के अपन बनि नहि जा रहल छै। एते समझेलियै रहए जे कोई लड़की के कोई औरत के नहि सुंघाबै लए। आँय देखियौ, ई तऽ मोहनी मंत्र सुना देलकै। बाबा। हाँ। एना जे अहाँ जे छै से हर समय कोई लड़की के देखै छियै अच्छा, कोई औरत के देखै छियै अच्छा, तऽ ओ जड़ी सुंघा कऽ अपना बस में कऽ लै छै। आ एक दिन जे अहाँ धरा जेबै तऽ अहाँके तऽ जे छै से चथरी उड़बे करबै आ हम तऽ पुर्जा पुर्जा उड़ि जेबै। सुनू ना। हाँ। मैं कभी नहीं धराने वाला हूँ। इतना दिन मैंने किया, कभी धराया? जानै छियै। आज पहली बार थोड़ी है, कितने को मैंने बर्बाद किया है। लेकिन एतेक पाप के घड़ा होइत होइत एक दिन तऽ फूटि जेतै ने। कोई ने कोई देख लेलक तऽ पुलिस तक अगर खबर कहि देतै तऽ सबटा कमाइ धमाइ सब चौपट भऽ जेतै। छोड़ो ना, यहाँ पर सुनसान जंगल में कौन आएगा? देख रहे हो यहाँ पे कोई कहीं नजर आ रहा है? कोई कहीं नहीं है। ठीक छै। सुनो ना। हाँ। तुम देखते रहो और मैं अपना काम यहीं पे शुरू कर देता हूँ। मुझे तो मन कर रहा था इसको उठा करके कहीं दूर ले चलूँ। हाँ, हाँ। लेकिन यहीं पे मैं काम क्रिया कर देता हूँ, तुम देखते रहो कि कोई आवे नहीं। बाप रे बाप, बाप रे बाप। ई बाबा के साथ आब हमरा लगै छै छोड़ऽ पड़तै। जुलम कर रहल छै। बाप रे। बाबा हुआ? कहाँ हुआ है? सतनाम श्याम बो, सतनाम श्याम बो। बाप रे बाप, सतनाम श्याम बो। बाबा। के छी? बाबा, भनर भनर कतै से आवाज आबि रहल यऽ? कहै छी। बाप रे, ई तऽ होश मे आबि- बचाउ, कहै छी बचाउ, बचाउ। देखियौ हे, धान पूरा अथी पाकि गेल है, बुझलियै ने? अखन नहि पाकल हन ये। आ पाकि गेल छै, आ देखियौ हम छू कऽ देखै छियै। अच्छा देखियौ। जौन के कहबै काटै लए नहि, पूरा देखै छियै अथी भऽ जेतै। बचाउ, बचाउ, कोइ छी बचाउ, बचाउ। देखियौ नी बाबा केहन खराब छै, हटू। अच्छा, अहाँ के छियै? बेचारी हम तऽ राही पिसाबै छी, हम घर जा रहल छी। देखियौ ने बाबा जे छै से हमरा हमर पकड़ घरवाला- ओकरो पकड़ि लेलकै। हमर घर वाला तरकारी में नून पड़ गेलै तै ला मारलक सात गधा के मार, तऽ हम भाग के नैहरा जाइ छलियै तऽ ई बाबा ई मौगी नहीं फराक वाली भेट भेल। हाँ, जब छै हम नहि रही एकरा साथे। हमरा कहिए कहीं भागै छी, ओकरा छोड़ब नहीं, टहर भेल चलै। छलै ने ठाढ़ भेल, देखियौ ने एकरा। तो ई हमरा कहिए कि चेली दुखी लग रहा है, तो हम कहली कि हाँ दुखी छी। तो पूछ लेलक सब कुछो बात, ना चलत। बात कहिए कि लकड़ी कुछो सुनो ना। तुम्हारा समस्या का समाधान हो जाएगा। आ हम बेहोश भऽ गेलियै तऽ एगो संगे गलत करै छला, गलत गलत करते समय हमरा होश आबि गेल आ ई धोछी देखै छला। ई हो नहीं रही है। अहाँ औरत नहीं छियै, औरत के कदर नहीं जानै छियै। अरे छोड़ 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 बाबा बाबा एकरा पहिले पकड़ू तो साइड पकड़ले छी एकरा। ए बौआ पोता के ओना न डालक छूटे, एहि दुआरे एकरा जर में जब तक एकर औजार रहते तब तक न जाने कितना के इलाज करते। ने एकरा पास सामानवा रहते नहीं कोनो छड़ी में करेला। हां ठीक कहली ने बाबा, समझ ले एकरा हम पकड़ले छी। सुनू ना जी, एकरो न छोड़बै, एकरो ओकरा पहिले पकड़ू। धरू धरू धरू। पैर पकड़ै छी, हाथ जोड़ै छी, हमरा छोड़ि दियौ। अरे भगै है, भगै है, जल्दी करू जल्दी करू, भगै है ई। देखियौ ना। अरे कर कर कर, अरे एकरा में छोड़ू। हमरा नया नया बियाह भेल हन। नया नया बियाह भेल है, एकरा बजारू। हमरा गे धोचिया गे, ई पियर पियर तू बाबा के रूप धक, दासिन के रूप धक, ई दुनू छिनरा छिनरी जे गांव गलाम के खराब कने फिरे छी। नहीं नहीं, हम नहीं। एको रति तोरा लिहाज नहीं भलाउ बहिन जे औरत छै नी, औरत सुताउ ना, के सुताउ हाथ एकरा। जोड़तै। हाँ, औरत पर अहाँ सब तऽ माया करबै ने? केना तू कहली औरत पर माया? औरत एहन काज किया केलकै? हम किछु नहि केलहुँ, जे सुताउ केलहुँ ने से ये। किछु नहि केलकै। पापी अरे एकरा सुताउ, चलू एकरा सुताउ। हाँ एकरा सुताउ। हाथ पकड़ू, हाथ पकड़ू। पकड़ लइए। पैर पकड़ू, हाँ पैर। बाबूजी का देह पर चलो। अनकर इज्जत हटो हटो। जो नीक भेलो, पियर पियर चेन काल छला बिहू। देखलिए आँ, काला कर्णमाती के काला सजा। आज तारीख से कोई भी बाबा या कोई भी चेली अगर एहन हरकत करते तो एहन घटिया काम करे से पहले 100 बार सोचते। कम से कम एकरा तो सोचे के चाही जे एक औरत के इज्जत हम केना खराब भऽ कऽ लुटवा रहल छी। आँ, ताहि दुआरे एकरो आधा कऽ देलियै, ओकरा तऽ पूरे कऽ देलियै। आब ई 1.5 गो लऽ कऽ बौआइत रही। ए घर कतऽ अहाँके? जाओ अपना घर। जाओ। हाँ आ चलू बाबूजी अपना सब। चलू ये भौजी, आब की हम घास भूसा करब। चलू घरे चलू। बाबा।